पुनीम चान जेना। जय हो। मोह हुनकर पुनीम चान जेना, आँखि नीक ठोर पान जेका। जय हो। रही इसकर ने कतो नीक लगे, हुनका लेल हम छी बनल आन जेना। और एना जो अहाँ, एना जो अहाँ, एना जो अहाँ रूप सजायब ये कनिया, ये कनिया, ई नैना कियक नहीं है मरै छी अंदर अंदर, कियक नहीं है बवंडर मरै छी अंदर अंदर। एना जो अहाँ रूप सजायब ये कनिया, यही कनिया, ई नैना, यही कनिया, ई नैना कियक नहीं है बवंडर मरै छी अंदर अंदर, कियक नहीं है बवंडर मरै छी अंदर अंदर। जय जय। क्या बात, क्या बात। पैर में पायल आंगुर में नेपुर, पैर में पायल आंगुर में नेपुर, कानों में डर कस यौवन की मुर मुर। नहीं जान कोना देवता के बनेलक यही कनिया, ई नैना, यही कनिया, ई नैना कियक नहीं है बवंडर मरै छी अंदर अंदर, कियक नहीं है बवंडर मरै छी अंदर अंदर। वाह वाह, बहुत बढ़िया। गर्दन में मोती नाक में नथिया, गर्दन में मोती नाक में नथिया, ओ गर्दन में मोती नाक में नथिया, कानों में झुमका माथ में बिंदिया, आँख सुरे भी लट घुम रुआए कनिया, ई नैना, ई नैना कियक नहीं है बवंडर मरै छी अंदर अंदर, कियक नहीं है बवंडर मरै छी अंदर अंदर, कियक नहीं है बवंडर। एना जो आहा, एना जो आहा रूप सजायब ये कनिया, ई नैना, ई नैना कियक नहीं है बवंडर मरै छी अंदर अंदर, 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 कियक नहीं है बवंडर मरै छी अंदर अंदर। सबसँ बेसी खुशी लागल जो श्रीमान अपना बगलमे के छथि, पत्नी छथि, अपने कहि रहलहुँ हेँ? हाँ, आ बाप रे बाह, बाद बाकीके तऽ करमे पत्नी होइ छथिन। आश्चर्य लगैया धर्म पत्नीके बगलमे बैसा कऽ बाद बाकी जे गीत भेलै सबमे ताली बजेलियै, लेकिन तहूसँ बेसी प्रसन्नता भेल जे अखनो लोक घरवालीसँ डरै छै। जखने कहलखिन किएक नहि हैत बवंडर, मरै छी अन्दर अन्दर, वाह वाह वाह। टेंशन होइए? टेंशन ककरा कहै छै? नहि, हमरासँ बेसी टेंशन नहि होइत हैत। टेंशन हमरा होइ छै सबसँ बेसी। गाम परसँ गाड़ी लऽ कऽ निकललहुँ, घरवालीसँ झगड़ा भेले छल। अहाँ कथी होइ छै झगड़ा? कोनो हमरे होइए? सबके होइ छै। घरवालीसँ झगड़ा कऽ कऽ गाम परसँ निकलले रही कि गाड़ीके आगाँमे एगो महिला आबि गेली। ओ कहलखिन जे कनिक दूर छोड़ि दिअ। झगड़ा भेल रहै एहि दुआरे जे कार्यक्रममे जाइ छी तऽ रङ्ग बिरङ्गके लेडीज सब रहै छै। हम कहलियै तऽ बड़का टेंशन छै, बैसा कऽ लऽ जेबै गाड़ी पर आ केओ देख लेत आ कनियाके कहि देतै तऽ खैर कोनो बात नहि। कहलियै मदद कऽ दै छियै। गाड़ी पर बैसा कऽ जाय कि लऽ जाय लगलियै तऽ कनेक दूर गेलियै कि ओ महिलाके चक्कर आबऽ लगलै। हमरा टेंशन भऽ गेल जे गाड़ी पर बैसेबते जतरा बुझाय खराब भऽ गेल, भदवा लागि गेलैए, किछु भऽ जेतै से बढ़िआँ अस्पतालमे लऽ जाकऽ भर्ती कऽ दै छियै। अस्पतालमे लऽ जाकऽ भर्ती कऽ देलियै। हम जाय लगलियै कि उम्हरसँ नर्स एलै, कहै छै बधाई हो, आप बाप बनने वाले हैं। ई कोन टेंशन छै, हम केना बाप बनि सकै छी? हम कहलियै ना, ई झूठ बात छै, बजाउ तो महिलाके। ओ महिलाके बजा कऽ लेलकै, ओ महिला गवाही देलकै, हाँ मेरे होने वाले बच्चे का बाप यही है। और टेंशन बढ़ि गेल। हम कहलियै आब कथी करू? कहलियै DNA report, DNA report. हमर डीएनए लेल गेलै, रिपोर्ट एलै, तहन कहलियै ले आब प्रसन्नताके बात छै। ओहि डीएनए मे आयल रहै जे हम कहियो बापे नहि बनि सकै छियै। खुश भऽ कऽ कनेक दूर आगाँ गेलहुँ कि याद आयल, जा हम जे बाप नहि बनि सकै छियै तऽ गाम पर दूगो जनमलहा ककर छै? तऽ हमरा से बेसी टेंशन नहि अहाँ सबके। कहै छै जे हँसबाक कोनो फीस नहि होइ छै, हँसि लेलासँ हृदयमे कोनो टीस नहि होइ छै। आइ तक कोनो गदहाके हँसैत देखलियै? जँ देख लेने हेबै तऽ बुझबै जे मनुख बनऽ जा रहल छै। आ जे मनुख नहि हँसे, एना कऽ बैसल रहै, तऽ बुझबै गधा बनऽ जा रहल छै। ई वरदान मात्र मनुष्यटा के छै। एक बेर अपना अपना लेल जोरसँ थपड़ी बजा लेल जाओ। एगो फरमाइश छलै मिथिला वर्णन, तऽ की थिक मिथिला, के छै तऽ मैथिल, हम कहै छी ओरेसँ, मिथिलावासी सुनू पिहानी, हम कहै छी तोरेसँ। आग्रह केलखिन तऽ की विचार सएह ने। रविंद्र जी के रचना ऋषभ भारद्वाज जी से आग्रह जे पुनः अपने मंच पर उपस्थित होय और ई प्रस्तुति राखी। और हमरा से जे गलती सलती भेल होय हम पुनः माफी मांगि रहलहुँ हेँ। हमहूँ एगो धिया पुता छियै, ककरो घरके मंगनीमे कहतै बौआ गेल ही आ मारि खा कऽ आबि गेला, ताहि दुआरे कही जे व्यस्त जिंदगी के मध्य संगीतक सुरतान हम बांटै छी। 2 मिनट लेब। व्यस्त जिंदगी के मध्य संगीतक सुरतान हम बांटै छी, गुज गुज राति अन्हरिया में सुंदर चान हम बांटै छी। कियो नटुआ बुझैत कियो नचनिया बुझैत तऽ हम की करी, हम तऽ हर एक मुरझायल मुँह पर एक मिसिया मुस्कान बाँटै छी, हर एक मुरझायल मुँह पर एक मिसिया मुस्कान बाँटै छी। एहिसँ बेसी हमर औकात किछु नहि छै। और जे देल छै से गुरुदेव मिथिला रत्न प्रोफेसर डॉक्टर राम सेवक ठाकुर जी के देल छनि। एक बेर हमर गुरुदेव के लेल जोर से थपड़ी बजा देल जाओ। और ताहि के संग श्री ऋषभ भारद्वाज। आओ श्री ऋषभ भारद्वाज। हेलो हेलो, एकेटा गीत गेबाक छै ने? गाउ ने तकर बाद।